माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई, केहू कुछ लेके नहीं जाई। रे भाई छोटू, हाँ। चल ना, ई घर में भीख मांगे छे। चल तो देखी। चल। ए दीदी। हे my. ए चाची। कोई छी तऽ बोलू ना, कहाँ अभी रहो? कुछ दे दू खाए ला। अहाँ सबके अरे कोई नहीं निकली भाई। के है? हम छी जे दैया। भिखारी। मैया तऽ भिखारी है। कहलिए कतहु खाय लागे हबे तऽ दऽ दू हमरा। खाय तऽ तोरा सबके बाप मतारी केहन हो? तोरा सबके तऽ खाय खेलाय के दिन हो, पढ़े लिखे के दिन दिन हो। आ छोड़ू ना, बाप मतारी के कोनो दोख नहीं है एहिमे, हमरे सबके दोख है। तऽ एहन गलती काम केला कैले छै? कोनो गलती काम नहि कैले छी, भऽ गेलै से भऽ गेलै, छोड़ि दियौ। अच्छा रुक, हम लेके अबै छी। कतहु हँ तऽ दऽ दू। केतो बच्चा भुखायल है। भुखायले छियै कि कई दिन से निकले छी। छोटू, तू पूरा कते दिन से निकले छी। बैठ भाई, बैठ। कते दिन से नहीं छी खैले। अरे भाई, सब दिन अपना सब भीखे मांग के खेबे? कथी करबै? कथी करबै? बड़ी तेज के भूख लागल। अब कथी दे नहीं दे है, पेट भरते के लिए अपना दोनों भाई के। कते के दूरा दरवाजा पर गेलियै। देखी तऽ एकर माय बाबू केहन कसाई है। आय से देखी तऽ, बाप रे बाप। हे नहि कानू, अभी अहाँ सबके ई दिन देखऽ पड़े है? आय। बड़ी तेज के भूख अब लागल। जे गलती कैली से तऽ भोगी पड़ती ने। आ ई बच्चा के देखे छी तऽ हमरा माया लगिया। हे भगवान, आ एको बेर नहि खोजय आयला अहाँके माय बाबू? नहीं आली कोई खोजे। हे भगवान, देखी तऽ। आ रोटी नहीं है बसिया चाची? सब्जी उब्जी ना है सब्जी? हे रोटी आ बसिया रोटी छले ना। हाँ। आ सब्जी तऽ हमर बुआ खा के स्कूल गेलियै। तो छोड़ दियो। नून मिरचाई नहीं होते? नून मिरचाई खा के खाली पेट भर? हाँ, भर गेल। अच्छा, देखै छी घर में हम है कि नहीं। छोड़ दियो, हम सब ये खा के गुजारा कर लेबे। चल भाई, चल चल।